देलकै या कनिका बहरा के नहि मुततै, बहरा में लेबै तऽ मुतबे नहि करतै। गे बुढ़िया, आँय, कथी रहै छै खाली ओछरे के तू सरियाबैत? जे नहि सुखबै तऽ बकरी केना बढ़तै? आ तू तऽ भिड़बे नहि करै छौ, तोरा देहे में लागि जाइ छौ। तऽ लागि नहि जाइ है। सुनू, ओ बात छोड़ ने, कथी कहै छियै? तऽ कहा ना। हे देखी, हम जे कहबो से तऽ तोरे कहबो, हमर माय बाप सब तऽ तुहे छै। हाँ हाँ हाँ। तऽ एगो लड़का के हम पसंद केने छियो। आँय, अपने मने पसंद कर लेले छै? गे, ओकरा हम देखली नहि तऽ हमरा बड़ नीक लागल ग। आ ओ हमरा कथी कहै छलै से हमरा जरे घूमू फिरू, तऽ हम तऽ ओहन नहि छी, हम तऽ घूमे फिरे नहि चलि जेबै बिना तोरा परमिशन के। नहि नहि। तऽ ओहि दुआरे हम कहली से तोरे कहती डायरेक्ट, तऽ की विचार तोरा? तऽ कतऽ हो लड़का? लड़का ओनी में अपना सबके गाँव के, ओहि कतऽ के गाँव नहीं है? हाँ। वही गाँव के है, आ देख सुनो में तऽ चिकने है। हे। तऽ हम कहली से बियाह शादी कऽ ली, कथी घुमा फिरी करू आइ काल्हि के छोरी सब्जी का। अच्छा, तऽ बोला ना। तऽ तऽ बोला दियौ तऽ तू देख लेबही। हाँ, तऽ बोला ना, हम अपना आँखि से देखबो तब कोनो बात करबो। तऽ ठीके है माय, तू कहै छै ने तऽ हम बोला देबो, तऽ बात विचार अगाड़ी कऽ लीहे। हाँ बेटा, जा, घूमा फिरे नहीं जाइए। घूमा नहीं जेबे, घूमा जाके रहती तऽ हम तोरा कहतिया। नहीं हो, हम तोरा पर विश्वास हब ने। हाँ, तऽ विश्वास हम तोड़बू नहीं, हम अब छुके। ठीक है, जा। आइए, कतऽ जाइ छी हीरो बनि के? ओ भाई, कतौ जाइ छै तोरा कोन मतलब हौ? चुपचाप रह सुखल की तू। हमरा नहीं कोनो मतलब है। तोरा कोनो मतलब नहीं राखऽ के हो, हम कतऽ जाइ छियै नहीं जाइ छियै, बुझले? अच्छा ठीक है, तो हम सब बात आप भैया के कह दे फोन में। हाँ, जो ना, कभी कोन बाव के कहबे, खाली साई के। हाँ, तो केकरा कहबै तो फेर ऐसे फोन करत नहीं, ताके बढ़िया लेखा समझा दे। ना ना। देखै छी, देखै छी केना कह कहै। देबो हम तोरा हम। छो जे कहै छियै तऽ बजरि जाइ हमरे पर। कैला कुछो कहबे छै हमरा? तू चुपचाप अपन घर सम्हार, हमरा नहीं सम्हारे के नहीं जरूरी तोरा। इतना गुमान रहत कि बौआ बा ढान आबि कोनो काम धंधा तऽ होबा नहीं। एना घूमऽ फिरऽ वाला जे हम ओकरा कहि दितियै, हाँ हम अहाँ जरे फलना ठाउँ जायब, चिलना ठाउँ जायब, तऽ ओहिमे कथी है? कुछो नहि, बेजत मात्रे है। कहते फलना के बेटी फलना छड़ा जरे घूमै है। ऐसे बढ़िआँ अपन बियाह शादी कऽ के घरे बसा लेबै। या, चलि अइयै। हाथ दू। कहलिया। आँय? पुछलिए मम्मी से, बात केलिए? हाँ यौ, हम कहली अपना मम्मी के, तऽ हम अहाँके नहि कहने छली कि हम घूमऽ फिरऽ वाला बात नहि करब, डायरेक्ट शादी वाला, आ उहे बात हमर मम्मियो कहै है। शादी वाला बात करे तो ओहिमे हम थोड़ी पचा हटि जाब, हमहूँ तऽ एग्री छी ना। एग्री छी तऽ एना चोरी चाचर में भेंट करऽ वाला काम हम नहि करब सब दिना। हमर मम्मी कहलक हँ से भेंट करऽ आबऽ के लागी। भेंट कर कहिया जाय पड़तै, कहू ना? कहिया जाय पड़तै? अखनी चलू हमरा संगे। तऽ केना बजै छी लवलिया, अखन तऽ हम कपड़ो लत्ता पहिर के आयल छी। बड़ चिकन है इहे कपड़ा लत्ता, बुझलिए? अहाँके मुँह सुंदर है, अहाँके मुँह देखते कपड़ा लत्ता नहीं देखते। चलू, आ हमरा ई सब नहीं नीक लगैया, कोई देख लेते तऽ कथी कहते? हाँ बा, छड़ा छोरी चौरी में छलैया, वही सब बढ़िया अहाँके है ने। टोल में जेबै तऽ कोई कुछ नहीं बोलते? कथी बोलते, के बोलते कथी? हमरा घर जेबी नहीं, हमर मम्मी से बात कर नहीं। मास्क लगा लै छी। है, बियाह करबे तऽ लोग नहीं देखत अहाँके मुँह, मास्क लगेलू, धारू, चलू। आ कनिका हँ सब हमरा मम्मी के गाड़ी में, बुझली? स्माइल देबै। हाँ, स्माइल दे। कते लागल रहै छै आ ई छौरी खाली घूमल घूमैत रहै छै, कथी करियै? अरे बत्तख इहो रही केना। रे बौआ छै रे। हाँ काकी। सुन न, कहै छियौ। कथी? हे, हमर बेटी की कहलकै या? हाँ। अब तोरा सुन के पसंद हो कि होतौ से नहीं हम कहबो, लेकिन हमर बेटी कहलक से कहै छियौ। कथी कहलकू? से हमरा एगो लड़का पसंद है, से हम जाइ छी ओकरा लाबऽ, तू पसंद करिए तऽ हम बियाह करब। ये तोहर बेटी पसंद करने हो? हाँ, कथी के लपौर में रहै छै काकी, धिया पुता जे है कहियो तही बात में रहै छै। गई हमरा कहते एक नंबर लड़का खोज दितियो हम। रे बौआ, ओ तऽ एक नंबर है या दू नंबर है, ओ तऽ बात के बात है, ओ धिया पुता है। अब कतऽ ओकरा भेटलै या नहि भेटलै से हमरा पता नहि, ओ कहलकै तऽ हम तोरा कहलियौ, तू रह घरे। अच्छा ठीक है, हमरा कहबे तऽ रह जेबो, लेकिन ई काम सब बढ़िया नहीं हो, लेकिन बेटी जाति भऽ कऽ अपने से कहूँ लड़का खोजतै? रे आब की करबी, आबऽ दही ने, हमरा साफ करऽ दे घर, तू रह घरे। अच्छा ले, हे हल्ला कर है तऽ हम चलि एबो। हाँ हाँ, जो। अब हम बाड़िए में छी। हाँ, जो जो जो। अब हमरा बेटी के पसंद है तो हम बेटी के बात नहीं करू तो अड़ोसिया पड़ोसिया के बात करू? तोरा सुन के न पसंद तो नहीं पड़तो, हमरा पसंद है, जो। एक बात कहू लवली, हमरा डर लगलै लेकिन। कथी के डर? जब हमर माय अहाँके अपने से बोले लगे, भेंट करे लागी, तऽ डराइ छी कैला? चल। चलू। माय। हाँ, बौआ छै ये, हाँ ये, हाँ। हाँ, इहे हो लड़का। ये। लड़का तऽ बड़ सुन्दर है। की नाम हवा बाबूजी के? गे बुढ़िया, बाबूजी के नाम पूछै छी, पहिले कुर्सी दही ना। जा जा जा। हाँ गे बेटी, बूढ़ भऽ गेली ने, दै छियौ। कैला? अनि कुर्सी अनि है तनिका बूढ़ पुरानी भेलै तऽ। या बैठू ना, बैठू ना। आरो लब। बैठू ना। है, हम केना बैठबै? बैठू ना। आगे माय, पहिले सोरिया के बुझाइ रखने छली। तू बैठ ना। हम बैठे छी, बैठबे करब। तू जो चाय उ बनाब। चाय? हाँ। अच्छा रुक, अबै छी। आ डमरू अबै छै तऽ पुछतै कखनी अतै डमरू। के है डमरू? ओ हमर पड़ोसिया है। एह, जे है तऽ जाउ ने, बोला के लाउ ने हम। हाँ हाँ, तऽ अबै छी बोला कऽ। हेतै, जाउ। के है डमरू? कथी पूछते हमरासँ? आ कुछो पूछते तऽ कथी, हमरा कोनो दिमाग नहि है। जे जे पूछते से से धाँइ धाँइ कहबै। देखै छी, दोकानो नहि चले है आ जे सब उधारी लगल है से ओ अंडे में पाउज करे है। मांगा जाइ छी तऽ कहीं नहि देबऽ, एखन दोसर दिना देबऽ। दिने खाली खेपलक। बौआ। हाँ। तोरा कहले छलू हमरा बेटी ओहि गो लड़का लऽ कऽ आबै छै, तऽ तू घरे में दोकान चलाबऽ लगले। अइ लाउ। हाँ, आबि कऽ बैठल है। चल ना। अच्छा चल ना, बढ़ ना, हम अबै छी दोकान बंद कर। जल्दी आब। अच्छा चल। सबके हमरा के चल ना। बैठ। प्रणाम। ठीक है, ये लड़का? हाँ हाँ, पूछो। की नाम है अपना ई के? हमर नाम रूपचंद भेल। रूपचंद। जी। घर कतऽ है? ए, घर चैलापुर। ए, चैलापुर। काकी, लड़का तब चलाक होतो। कहली है, कई भाई बहिनी छी अपना ई? 9 भाई बहिनी। 9 भाई बहिन। 9 भाई बहिनी। अच्छा ठीक है। 5टा बहिन है, 4टा भाई छी, ताहिसँ सबसँ छोट भेली हम। ए, आ जमीन जथा कते है? जमीन जथा नहीं है, बाबू दारू में सब बिरहा देने है। ए अच्छा ठीके है। तऽ कहली है जे कथी कोन काम करै छी अपना ही? काम काम अखनी कहाँ कोनो करै छियै। नहि करै छियै? नहि, काम करबै कनि दिनके बाद। आगा कुछो प्लानिंग तनी, विवाह शादी कऽ लेबै तऽ कुछ प्लानिंग होत ने अपना ही के? नहि, हम ओ सब कुछो नहि सोचने छी, आब ओ गार्जियन सोचते ने। ए छड़ा छै अरे, बुझै छियै लोल लागल होतै बियाह करैके। जे कथी फुसुर फुसुर करे छै, कह नाम ला। गई काकी। हाँ। लड़का के हाँ। नहीं जमीन हो, हाँ। है ना? हाँ। आ भैयारियो में कसगरे हो। हमरा बुझायो लड़का दमगर नहीं हो। हमरो बुझाय रे बौआ, आ ओहि छौरी के समझबही ना तऽ। हम समझेबै मतार छी तो, तऽ तो समझेबी नहीं? हम तऽ समझेबे करबै, तोहू समझा दही। अखन चुप। कहलियो हा बौआ। हाँ। अखन तू चलि जा, कमैहा खटैहा ना। हाँ। तब जैसे कि जे हम सब अयबो तोरा घरे। ए, तऽ कमा लेबै ने बादमे। उ नहि होइ छै। एहि घर के गार्जियन काकी हमरे बना देने है, जे करबै जे हम ही करबै। तऽ ताहि दुआरे कहलियौ अखन चलि जा, हम भगबै नहि छियौ। कुछ हुनर सीख लिहा आ तब अबिहा। ए ठीक है, एहिके मतलब अहाँके हम पसन्द नहि छी? मुँह कानसँ तो पसन्द छ बुझला, लेकिन तोरा लग कोनो रोजगारे नहि छौ। बियाह शादी करबह, केना कऽ पालबह? ए, ओ सब हम सोचि लेती ने। से नहि होइ छै, पहिने सोचऽ पड़ै है बियाह करऽसँ पहिने। तऽ उ सब सोचि ला आ तब अबिहा। की काकी? हाँ हाँ हाँ, ठीके बात कहै छौ बौआ। सब ठीके है, तऽ हम जाउ अभी तऽ? हाँ, जा न तऽ। हाँ जा। होतै, जा। हमरो कनि कनि काम। भेट लेती लवली से। तू बौआ अपन अभी भेटिया, पहिने काम खोज लाग जा। काम धंधा एको सब खोजऽ। रुपैआ कमेबहो तब ने ओकरा खिएबहो। हाँ जा। ढील हुआ छौ तऽ ढील हुआ बग, पहिने ढील झाड़ लाग, चल। लवली के बोलो ने, कतेक हमसब चाह बनबै ह। गे लवली। चाय बनबै छियै। हे, चाह में सटि गेल, चाह वाला चलि गेलो। चलि गेल? हाँ। गे बहिया, बैठ जा। कथी कहै छै हम? बैठ न तऽ बढ़िया। कहलियो बियाह शादी जे करबीही तऽ कुछो लेबही कि नहि लेबही? लेबै नहि तऽ बहुते कुछ लेबै। बहुते कुछ लेबै तऽ मतारि देतौ। आ जकरा जरे तू बियाह करबही ओकरा लग तऽ पैसो कौड़ी नहि हौ। हाँ हो, अखनी तऽ नहीं है ओकरा लग पैसा, लेकिन पैसा कमा लेतै ना। केना के कमा लेतौ? ओकरा पास तऽ कोनो हुनरो नहि हौ। तऽ हुनर भऽ जेतै ने। तू सब भगा देलहो से? भगा नहि देलियै, कहलियै हुनर तुनर काम ताम खोजू, अहाँ काम करू, पैसा ओटियाउ, तब बियाह शादी करब। हाँ गे बेटी, भैया कुछो सोचे के कहै छौ। जे कहै छौ से एतने बात बुझ ले। अभी ओकरा जाय दे, कमाय दे, ढौआ होतै तब ने। एते के तऽ ढील हो, एना एना हुआ चल। आगे तऽ तू हमरा बियाह नहि करा देबो ओकरा से? से कहलियै बौआ रे। आँय गई लवली, हम तऽ कहै छी ओहि लड़का के छोड़ि दही, तोरा नीक घर बर देख कऽ बियाह करा देबौ धनिक मनिक में। देखी बौआ, अखन जे अपना मनसँ जे चलबे तऽ आगाँ जाकऽ बहुते दुख हेतौ। हमसब जिंदगी देखने छियै, बुझले? तऽ ठीके है, ला ने तू सब आब कहै छै नहि है ढंगर कमाई खटाई नहि है तऽ नहि हम ओकरासँ बात उत करबै, नहि भेंट घाट करबै। हँ, नहि कर। ओकरा से बजनाइ भुकनाइ बंद कर आ ओकरा से भेंटो नहीं करिए। डमरू भैया तोरा बहुते बढ़िया खोज दे तू लड़का। देखी बौआ, तोरा मतार के कते हमरा पर विश्वास हौ, तेनाहिते तू हमरा पर विश्वास कर, नीक लड़का खोज के बियाह कर दू। ठीके भैया, तू सब जे कहबह से हम करबै। आ ओना तऽ हम ओकर मुँह कान देख कऽ मात्रे पसन्द कयने छलियै यऽ। गई बहिन, अखन मुँह कान देखलासँ नहि होइ कथा कुटमैटा, पूरा बैकग्राउंड पता लगा कऽ तब करही तऽ नीक रहै छै। तू सब अखन बच्चा छै, कुछो नहि बुझै छी, बुझले? हँ डमरू भैया, तू सही बात कहै छह। ओ तऽ हमर एगो साथी छल, ओकरासँ भेंट करा देने, ताहि पर हमरा ओकरा पर मन छल चलि गेल। हँ, दोसर गोरा जे कही से तै पर नहि जो। हम जाइ छी घरमे के चाहो चाय भऽ गेल हो तऽ दहो ने भैया जाइ के। छियै। नहि पीबे हम, कई बारी कहै छी मुँह पाकि जाइए। देखी बौआ, तोहर बात केना बुझि गेलो, आ हम तऽ बुझेबो करती, तू बात नहीं बुझते। आ धिया पुता जे जे कहै हौ तै पर नहि कूद, बुझले? तो ऐसे तऽ तोरा बजलियो हुआ। अच्छा ले, हम जाइ छी, हमरा काम रे बौआ रे, चाय पी ले ना। कई बारी कहै छी हमरा मुँह पाकि जाइए। ए ठंडा पानी धऽ देतियौ नहीं। एकरे कारण से, एकरे कारण से भेलियै। गे मायू, कते एकरे कारण से हमर जतरा बिगड़लै, एकरे कर कर बोली से। कोही बा कते कस के मार देलक हमरा। तोरा तोरा तऽ छोड़ देबा के मार देबो हम पतर सुटकी। ये कते के लिए हम? तू तू तऽ हमरा कतौ के नहीं छोड़ देले। अखन तऽ हम गेल छली एगो लड़की देख, उ लड़की बराबर रिजेक्ट कर देलक। तू हमरा कर कर नहीं बजन रहते तो अखनी हमरा उ पसंद कर लेते। भने रिजेक्ट कर देलक कथी बा? हमे एगो तऽ काम धाम करत तऽ जाने नहीं छी, आ भरि दिन गाँव चंडेली करैत रहब। बेसी बजल तऽ देखी प्रिया तोड़ देबो तोरा पर, बुझले? इतने तऽ हबे अहाँके गुरूर, बुझली नहीं? अपन बियाह भऽ गेलै तऽ कहने जय कमला, देखी तू ओहिसे बढ़िया लड़की खोज के करबे। कहियो ना ई सपना कहियो पूरा नहीं होत, बुझली ना? अखन ते हम बुझले एतबे खाली कोई तऽ पूछत नहीं भागू, सात बुझली? बेटी कपार भांग देबो तोरा हम। पिनपिना नहीं बेसी हमरा पर भगली की।